तेरी बाहों में मर जाए हम। बाप रे बाप, की कहै छी। सीख लेबै, सासुर जेबै तऽ सीख लेबै। आँय, हमर सास रहितियै तब ने कोनो बात कहितियै। अखन तऽ हम भौजाइ छियै, किछो कहै छियै तऽ उल्टे सोचै छै। हमर घरवाला माथ पर बैसा के रखने छी, माथ पर। जे कतऽ चलि देलियै आइये? कतौ चलि जाइ छियै, खा पी लेली, नहेली धोली, बड्ड नीक, ई सब चाल चलन ठीक यऽ, लेकिन कतऽ चलि जाइ छियै? 2-4 घंटा पर अबै छियै। भौजी, अहाँके पता है जे टोल पर हम संगी साथी संगे घूमै फिरै लए रति जाइ छी। ये तऽ अरे संगी जब साथी के तक तऽ बियाह दान भऽ गेलै, सासुर गेली तऽ आब ककरा से भेटऽ जाइ छी? पहिने कहिए ऊ छी, ऊ छी, ऊ छी, तऽ बुझिए कि अखन आयल ओहो सब अबै छै। छल अहाँके ओतऽ, तऽ हम बुझै छली कि दोस्तीनी महीमी छै। खुशिया आयल छै एहिठिना ने घरे ससुराल से। की जाने गेलियै हम, कनिया बहुरिया लोग, हम की जाने गेलियै के अबै छै के देख, तऽ ऊ नहि आ सकै छै अपना अंगना भेंट करऽ आब लए। अहाँ जानै छियै ने जे सासुर वाली भऽ गेलै, घर वाला ओकर एतै छै आयल। तब एक रति जाइ छियै, फोन केने रहै जे अइहे एक रति शनिचरी भेंट घाँट करै लए, तऽ आबै छी। हम तऽ अहाँ कहै टेंशन नहि लिअ ने, देखियौ। हम तऽ कहै छी फोने कऽ जा, दितियै। कथी एतै भेलै? एतै बजा लितियै। की कहलियै भेलै? देखै छियै गाँव समय कते खराब छै जे आदमी नीको लोकके कतौ फंसा जाइ दै छै छै भैया की घूमै लए से तऽ तऽ दिन भागि जमाना गेलै। खराब दिन भए जमाना खराब हँ। छै। आ कहै छी जे अंगने अंगने बौआइ छथिन तऽ कनि टेंशन होइत रहैया। ओते दिन जमाना खराब होने हमरा पूरा विश्वास है। घूमे तऽ घूमे दियौ ने आब। देखियौ, एगो अहाँ आजाद नहि बुझबै मौगी मेहर के बात, ये, मलावा सब हाँ। नहि बुझै छै। सब एते भी टेंशन अहाँ नहि लिअ हमरा लेल, ठीक ने? जेहन से कोनो तऽ काम भरोसा ये यऽ, गाँव लेकिन में दुनिया के लोग जे छै सबके ने से बेटी पेहना पुतोह के हम लगाइए देखै दै छियै, लेकिन छै। हमर जे बहिन है ना, सब तारीफ करे है कि एहन ओहन नहीं से तऽ आइ बुझलियै? तक ले हम नहि देखलियै तऽ ये फेर तऽ शक लेकिन केला करै डर छी? होइ आबै छै। छी भौजी, आबै छी घुमि फिर। जो ए तऽ घुर के तुरते आया। चलि आयब। सवेरे सकाल है अते जवान जहान होला, डांट दबार जे करे छै, कहलियै की कि करतै, आँय? बड़का भैया फोन कैले रहलियै, कहलकै ललिया से अथी की कहै छै जे ननदके बियाह करबै, तऽ हम कहलियै हम पहिले नमान से पूछिके बतेबो, पाइ कौड़ी ये तऽ हम तऽ जुटेबै खोज तब ने। पैसो कौड़ी के दिक्कत है। पाइ ओना कौड़ी बढ़िया के मिल बियाह गेलै तऽ होइ। कहीं से लेनियो देनियो कऽ के करबै, तऽ ठीक। बढ़िया घर द्वार भेटतै तब करबै, बुझलियै? तऽ रातिमे फोन करतै भैया तऽ बतिया लेबै। चलू ने खाली। चलू ने, वएह ला तऽ आयले रहियै। आए बहार जाने से उसकी आए बहार बड़ी मस्तान। कतऽ रुकि गेलै से नहि जानि। डरो होइत रहैए, सबके नजर रहै छै चौबीसो घंटा हमरे पर, हमरे डर होइत रहैए। ये देखियो, आबि हम गेलियै? तऽ अहाँके वएह इंतजार करै छली जे देखिए कते फीलिंग्स आबै है हमरा इंतजार में। अच्छा, तऽ हमरा तड़पाबै छियै तऽ अहाँके मन लागैए? तड़पाबै है तऽ मन लगै, अच्छा, तब ने और प्यार जगै बेसी दिल में। सही बात। आब कहियौ। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ यहाँ से से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम। बाप रे बाप, की कहै छी। बहुत अहाँसँ हम प्रेम करै छी, पता यऽ? हमर भाय, हमर भौजाइ हमरा घरमे ने हरदम सब हमरा पर नजर रखै छै, कतऽ जाइ छै, की करै छै, लेकिन तैयो एते विश्वास दिएने छियै ने जे केकरो यकीने नहि होइ छै कि होहू नहि देबै यकीन ककरो। सही। बुझलियै? अहाँ जे चाहबै सबमे हम तैयारी छी, जखनी जे चाहिए। देखियौ, अहाँ हम खाली अहाँ हमर से प्यार किया करै छी, पता है ने? की? एक तऽ इनकम, दोसर दिन कम पेंशन मिले 60,000 अखनियो हमरा। हाँ, कियाकि की दिक्कत है अगर बेटो पुतोह पर? टेंशन, टेंशन के साथ साथ टेंशनो उठा रहल छियै ने हमर, ताहि दुआरे अहाँ नहि फिकिर रहब, ठीक ने? अहूँ अहिना चिंता हमर नहि करब, जखनी अहाँ जे कहबै तखनी अहाँ हाजिर रहतै। अहिना हमर शौक श्रृंगार सब पूरा करैत रहब, सबटा हर पूरा चीज, करबै, जखन आ कहबै हम तखन। हमेशा अहाँ लए तैयार रहै। ताहि लए अहाँ चिंता कखनो नहि करब एक लेकिन पाइ। काल्हि खुना अहाँ 10,000 रुपया हमरा पे फोन पर मारि देबै से सुनि लिअ। 10 नहि, 15,000 मारि देब, अहाँ ओहि लए चिंता केला करै छी? अरे बाप रे, कते नीक छै अहाँ यौ। अहाँ ओहि लए चिंता करबै? I love you. I love you. अरे बाप रे, सुनू, हमरा डर लागैए, ठीक ने? कथी लए डर लगै? पता नहि, घबराहट से बनल रहै छै। जानिते छियै, माय बाप रहै छै तऽ दोसर बात रहै छै, ओ गलत बाल बच्चा कऽ दै छै तऽ माफ करि दै छै। भाय भौजाइ पोसि पालि कऽ भरोसा कऽ कऽ हमरा पर आ एते बड़ा केलकै हन, आ कतहु जाय दै छै? पता चलतै तऽ हमरा भाय भौजाइके दिल पर की गुजरतै, समझ कतहु नहि सकै छी? चलै देबै, नहि ओना हेतै ने। तब से कहीं दूरे निकलि जायब, कतहु डेरा लऽ कऽ रहबै। नहि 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 नहि, अखन नहि हम जा हे सकै भगवान, छी। हमरा अरे दिक्कते कथी जखन के? जे हेतै से बुझल जेतै, लेकिन अखन आखिर घरमे हमरा जब हमर भाय भौजाइ दुखे नहि दै छै, हम कथी लए घर छोड़ि कऽ भागबै? आब जँ कहूँ पता लागि जाय, सुनू ने, कोनो पता लागि कोनो दिक्कत होइ ने तऽ दुनू गोरा निकलि जेबै। 60,000 रुपया महीना भेलै, ओ भेलै अलग भेलै। हाँ। सूद पर पैसा लै छै, अलग भेलै, बुझि गेलियै? पाइके दिक्कत नहि रहतै। हम बुझै छी। खेबै पीबै ऐश अहाँ करबै। अपना दिल के रानी के साथ साथ एहि दुनिया के रानी बना कऽ हमरा रखऽ चाहै छी की, ठीक ने? आब चलै छी की, फिर मिलब, बाय। बाय। नो अखरा लीला भेलै हन जे बुढ़वा से कहूँ छौड़ी गेलै हन प्यार प्रेम करै लए। देखियौ, अङ्गनो नहि छै। लाली के छी? अरे निकलबै तखन ने, घरे से कहि दै छियै के छी। ए दीदी, गोर लगै छी। खुश रहू, ठीक छी? की हाल खबर? बैसक ने पीढ़ी सब की जाने। हाल खबर तऽ ठीके छै, अहाँ ठीक छी से पहिले कहू। हँ, नीक छी की। अच्छा, घर अङ्गना ने बाहर लो, हम साफ सफाइ ना, नहि आब केलियै। करबै, घरे बाहरे छलियै। अच्छा, घर बाहर हँ। छलियै। अच्छा, सुता जाइ है लोक। हँ, दूरा पर गेल छलियै, कनि गोबर तोबर हटेलियै, एलियै तऽ हँ, तऽ अपन काम करैमे लज्जा छै, भने कऽ लै छी अपन काज। हँ। बुझलियै? न न से न। अथी- काज धाज करबै छी ओते जे बियाह दान होतै तऽ सासुर जेथिन तऽ फेर करही पड़तै की? ओ तऽ बुझलियै हम, लेकिन कामो करेनाइ हुनकासँ जरूरी छै, से बुझै छी। सिखथिन जे नहि तऽ ओतऽ देखियौ। जेथिन तऽ कथी अहीँके उलहन उपराग हैत तखन। आब देखथुन, जबरदस्ती कहबै करऽ ला तऽ आ सबसँ बड़का चीज छै कि ओकर भाइये माथ पर चढ़ेले छी, तऽ हमरा ओहिसँ कोन दिक्कत? घर बर तऽ ओकरे खोजऽ पड़तै ने। ई बात तऽ सही छै, बाहर तऽ उएह जेथिन, अहाँ तऽ घरे। उएह ने। एगो बात एलहुँ हुनको कहै लए, बुझलियै? हम ई कहै छी जे शनिचरी बुआ जे छथि, बुझलियै, एखन कहब तऽ अहाँके बुरा लागत, लेकिन ओ चीज अहाँके सामनेमे आबि जायत। एहि दुआरे कोइ नहि अहाँके कहै लए आयल हए, लेकिन हम एलहुँ हन कहै लए, बुझलियै? ई बोरा नहि है? अच्छा, हँ। टोला पर के हँ हँ बुढ़वा। हँ हँ, चिन्है छी। ओकरे सब चक्कर चल। एगो चीज कहू, जवान जोहान सब हमरा लोक- ननद के? हँ, जवान जोहान के सब लोक करै छै तऽ एगो बातो होइ छै। एहि बुढ़वा मे की राखल छै? हमरा ना, तऽ किछु ना, नहि फुराइया। ना। ई बुझलियै? कोनो हम जानै छी कि ई अपन जान के हमरा कहलथिन हँ, तऽ कोनो हिनका कहने होतनि, लेकिन झूठ साँच बात छै। देखियौ। एगो बात कहतू कि बाप पिती के उमर के उ छी। आँय, ठीके छै। कहाँ हमरा ननद के 16 साल उमर। आँय, आ ओकरा से उ फँसि जेतै? आइ काल्हि के छौड़ा के तऽ उ भावे नहि दे सकै छै, जते उ ऐंठल छै। देखियौ कनिया, आ हम उ बुढ़बा से सुनू फँसि ने, जेतै। हम अहाँ सोचै छियै जे भाव नहि दऽ पेतै, लेकिन कनिया, ककरा दिलमे की रहै छै से केओ नहि जानै छै। खीराके जे लोक कटै छै तऽ ओहिके अन्दर की रहै छै से जानै छियै? से पहिले कहू ने। ई बात अहाँके हम झूठ नहि एलहुँ हन कहै लए, पूरा गाम हल्ला गुलगुल भऽ रहल यऽ, तहन हमरा नहि बर्दाश्त भेल तऽ अहाँके एलहुँ हन कहै लए। ये दीदी, बुझलियै? अहाँ की बजै छी? हमर तऽ दिमागे काज नहि देखियौ, करै कहै छी छै। अहाँ की बजै छियै? हम सही बात कहि रहल छी। एते दिन एलहुँ हन कहै लए? नीक बजाय एते से बतियेलियै तऽ न न, से नहि ने तऽ कहै लए नहि एलहुँ कहै लए। ना। आइ अहाँके कहै लए हमरा नहि बर्दाश्त सफाजी भेलै, कहलियै अपन आदमी छियै, दुनिया जे जेतै कहै लए से हमही किया नहि कहि देबै जे सम्हारि लेतै ननदिके, बुझलियै? अच्छा, कहि देलियै सेहो ठीके केलियै। काहे कि आब घूमऽ बुलऽ जाइ छथिन तऽ हरेक चीज पर हमरा नजर रखऽ वएह ने पड़तै। नजर रखबै ने, किया तऽ देखियौ, ओ जवान जोहान छथिन। लेकिन हमरा भरोसा नहि होइए कि एहन जुलुम वाला काज भऽ सकै छै, कियाकि छौड़ा मनसा रहितियै तऽ एकटा बात छलैए, उ बुढ़बा मर्दाबा से हमर ननद केना फँसि जेतै? अरे बुढ़वा मर्दाबा, एहि बजर खसुआ सरदुआ के तऽ कएटा छौड़ी के केलकै हन, एकेटा के केलकै हन? नहि अहाँके पता अछि? ई टाटी वाला के तऽ कामे छै एतबे सरदुआ के। अपन बुढ़िया सबके बहु जीवन छै, बर्बाद करै वएह ने। छै। अपन बुढ़िया बहु छै, पुतोह छै घरमे, आ तब अपन बहु पुतोह बड़ नहि छै आ दोसरके इज्जत बड़ खराब छै, से नहि अहाँके पता अछि? से कहू ने पहिले। आँय, ई छिछोरा है से नहि अछि पता? अच्छा, हमर घर वाला आबै छै तऽ हम हँ, कहै छी, कहियौ ने। हमर तऽ जखन ओ दिमागे काज नहि करै छै, जखन ओ किछु निकलै नहि। छथि ने तखन हुनका कहबै जे पीछा करै लए। सुनै छलियनि जे ओ चरौत वला गाछी नहि छै, ओहिठिन कहियो मिल लै छथिन तऽ कहियो एहिठिन रोड साइडमे मिल लै छथिन, गाछिए बिरछिए मिलल फिरै ठीक छथिन, बुझलियै? तऽ ताहि दुआरे एहिपर ध्यान दियौ। अभी मौगी साँच बजै छै कि उ छौड़ी हमरा से झूठ बजै छै? हमर तऽ दिमाग काज नहि करैए। मनसा कतऽ रहि गेलै रे दैबा? कभी कभी मोन हमरा घबराए हेलो लगै। भैया हो। की बा, की हाल ओ चाल? तोरे खोजै छलियै। कथी लए? हो, तू अपना बहिन पर ध्यान नहि दै छु? आँय? जा रे, की भेलै हन? आँय? ओ कहबो ना तब दाँते उड़ी मुँह हाथ कटबो। अब पगला गेलै छै रे तऽ ध्यान कहबही दै तब छौ ने कि नहि? बुझबै। भाइ- ध्यान पूरा पूरी दै छै रे। हमर बहिन एहन आजाद घुमे ला ककरो सोचे पड़तै? हम फ्री केने रहै छी घुमे फिरे मे। ओ ओहि पुरबारी टोल वाला नहीं है, ओहि बोरा बुढ़वा। अरे ओकरा जरे देखै छियौ तोर बहिन के चक्कर है। कनि अपनो सेंस लगा, नॉलेज लगा। तो हम कि अपन उ कतऽ बूढ़ सूढ़ काका पितिया हमर है आ हमर कहाँ बहिन जवान तऽ जहान। इहे सोचबे करे कि तोरा विश्वास नहीं होतो, विश्वास होबे नहीं करतो। ई विश्वास करे लायक बाते नहीं हो। आ रोज देखे छियो हम तोरा बहिन के। कहाँ देखै छी? हाँ, रोज देखे छियो। अरे तऽ ओनाहिते बात बात उत करत होता ए, तते बात रहे। तऽ बात हमहूँ हमहूँ करै छी, तू करै छु ना। हाँ, तऽ ओ की- तऽ ओना बात नहीं ना करे, ऐसे ऐसे बात करे तऽ ये पगला गेलियै, पगला मार बुझा पर ठीके कह देबै। ये नाना कहीं बात केलकै हन, नहि? सही बात बोले ला आइले तऽ बनी लगे तो। अरे तो तोरा लगे हो कि कतबो कुछ दिमाग लगाही दौड़ाही ओ आगा नाच तक। नाच के प्यार करे छलो तब कहे ला आइलियो तोरा। गलत फहमी होते, अपना सहेली आर के साथे होते, तोरा देखाय में देलको कि बुढ़वा तुरवा आहो, होते। तोरा बहिन के हम नहीं चिन्है छियै ना। तऽ हमरा बहिन के तऽ चिन्है छी, आ जे लड़की आर के साथे होते, बुझलही, तऽ गलत फहमी भेलो हन। माने हमरा माने आँख से देखले तऽ हमरा गलत फहमी हो गेलै ना? बोरा भेले होतै। बोरा बुढ़वा के हम नहीं चिन्है छियै। हाँ तऽ चिन्है छी, आ लेकिन जे तू इल्जाम लगा छै कि हाथ में हाथ डालि के बा घूमै हाँ फिरै तऽ छलै। हाँ तऽ कहे ला आइलियो नहीं बुझा तऽ अपने बहिन भागतो ना तब पता चलतो। ए, मुंह समार के बाद हमर नहीं। बहिन भागते हाँ भाग जाबे ओहन हेबो रे हम कह ले तो हमरा बियाह। बहिन एहन गांव में औरियो उठा के देखते एहन कोई भेटतो। हाँ तो सही में नहीं है मर। हाँ बुढ़वा जरे फसल है, ई रियल बात है। ए फिर फसल त सर के ना हाँ, फसल चोटियाबे लगो छोरा, बुझली कि नहीं? ए, कचटिया नाइन माने गो सही छात्र बात हमरा लगे सही बात बोली- बोले छो। नाइन गो समझावा बहिन मुँह के आ बड़का जाके बोली बोले छत। समझावा ना तन। अरे हाँ, तो समझ खराब ले हो रे, जतो, हो समझ ले, जतो। हमरा पूरा विश्वास है कि हमर बहिन एहन ओहन नहीं करते, हाँ, बुझली तो ने? ठीक है, जब मोबाइल से वीडियो देखबो ना तब विश्वास करबो ना? हाँ। तो ठीक है, हम सबूतो देबो हम लाके। ठीक है। हाँ, जा ओना छियो। हम ये घर में चर्चा करै हाँ, छी, तो जा बुझली? बहिन से सब लेकिन एहन पूछा। नहीं हो सके है। नहीं आ हो- प्रूफ देखेबी हाँ, तो तब जहिया भागतो ना तहिया पता एहन चलत। बात रहते ने बरे त गांव तो घर में ठीक हमरा है जा। कोई कहने हाँ बुझे चले तू विश्वास नहीं करबा। विश्वास करे वाला बात। हाँ, जे कहै छै से सुनू। आओ बोरा काका आओ। खोजे छलियै तोरे खोजे। हाँ हो, ई बुढ़ारी में गिधारी करै छौ, अच्छा बात करे, अच्छा बात है? कथी तू बोल रे? कथी बोले छियै? बुढ़ारी में गिधारी करे छै, अच्छा बात है? कथी तू हम कथी तू देखली छौरी हमरा? मौगी जे करे छै। छोरी मौका छोरी मौगी बोलै छै तोरा? माने हम झूठ बोले छियै झूठ ना? नहि बोलै छी तू। ओ तोरा हम देखलिया। कतऽ देखला? देखल तखन टोकते तू। तखनो हम नहीं टोकलिया। किया ने टोकला? कालू के बहिन है जे शनिचरी, ओकरा जरे फसल छू कि नहीं देखा, ई सब गांव में चले वाला नहीं है, ठीक? जब तू देखलही तखन टोकती, जब तू देखबे नहि केलही आखिरी तू टोकै छ, हमरा गलती हाँ, नहि। हम तऽ- कहाँ जाइ छी नहि जाइ छी आ तू रोकि हाँ देली तो हाँ बस्ता में। अभी अभी टोकलियो तोरा। आखिरी टोक तो की राइट हो? हाँ तो ई सब देखा गांव में ठीक ठीक नहीं करे छै। ठीक नहीं करे, ठीक नहीं करे। कहीं के झूठो के लिए हमरा टोकि देलक रास्ता में, कतौ जाइ छलियै, हम जाइ छलियै जतरा बना के हम। माने हम झूठ बोले छियै ना हो? हैं? झूठ बोले छियै? हम अखन कतऽ जाइ छलियै नहि जाइ छलियै, तू टोकली किया अखन हमरा? हाँ टोकबे करबो। हे, ई सब हमर नहि जतरा चलतौ। खराब भेल हाँ, बुझि जो, गलत काम देबो नहि ततै चलतौ। रखलियै, हाँ, बुझलो कथी- लगा तखने। हाँ, तोरा कथी रास्ता टोकि हैं देलको? किया टोकला तू हमरा अखन? हाँ टोकबे करबो, नहीं तो जा तो हम कतऽ थाने छियौ? बेटा के जा छु हैं? कहे लेल, काकी के जा छु बेटा कहे के कहले लेल, जाइ छियौ। बुढ़ारी में छिनरपन करे छै गधा ने? कहीं के बदल अखन हम झूठ फूल बोलता बिना कसूर के माने झूठो के इल्जाम मरे लगेलक। के टाइम में प्यार करे छै ना? कहीं के तू ही मरबे, हम क्या मरबे? माने अब तो दोसर के बेटी बहिन नहीं हो, कहीं। माने ओकरा पर तू गलत खाली गलत नजर दिखाबे। तैयो तू बोलते हम कहे तू हमरा जब कोनो सबूते नहीं हो, कोई गवाह नहीं तो झूठे किया परेशान कर जाते तू? हाँ तो गवाह ना आ, है, बनल किया सबूत ना भेल है, मर चल, चल। सबूत आ बनबे आ, लागल छियो तोरा पर। लागल ल। हाँ, लेकिन जहिया सबूत पकड़ेबा। नहीं कही है। त करखा चुना पंचायत में होतो। अच्छा ठीक हो, पूरा गांव लगै है। समाज में होतो। अगर नहीं पकड़ल तो तोरा करखा चौपट देबो। हमरा खातिर पतवा हम है कहीं छेबे गवाह नहीं छियै, जाची तोरा बेटी बेटा के कहे, बेटी के कहे। आ झूठ फूस के कहला देबे तखन ओते हम काकी बताए के देबो जाचू खनी। कहे। तो बुझले झूठ चोरा फूस के कहला त झगड़ा लगबे कथी लगता। झूठ हो? तू नहीं करे छु, कहता कसम खा के कहता। कसम खा, कसम कथी कसम खा कह रे? हाँ तो ठीक है, हाँ? जाछू तोरा काकी गधा, जाछू ठीक। घर लागल लेकिन भागले हमसे। माथा खराब कर छै। केहन बात इस छोरी के बारे में सुनै छी, हमरा तऽ दिमाग घसि गेल। आब छोड़ा सही पे कहाँ गेलियै ये? घर में रहू ना, जते फ्री फंड छोड़ै छलै तते भऽ गेलै ने नटंकी। ये तऽ हमरा की कहै छी अहाँ? एगो बात मालूम है? की? जे शनिचरी के बारे में तऽ हम कुछ कुछ सुनलियै हन। फुचका छोड़ा हमरा कहै छै, हम तऽ विश्वासे नहि करै छलियै, बुझलियै? लेकिन छोरी एहन कदम उठेतै हमरा तऽ कभियो दिमागो पर नहि गेलै, बुझलियै? अहूँ उहे कहलियै ने। किया, अहाँके अहूँके पता है से? आ ये ओ अंगूरी दीदी नहि छथिन, से कहलखिन कि जे नेहारके अहीँसँ भेँट करै जे आ ओ नहि छै बोरा, तकरा बारेमे हमर मन नहि पतियाइए। नहीं नहीं, आप पतिया ही पड़ब। आँय? एहिके मतलब सत्य बात है कि एक फुचको छोड़ा बोरे के बारे में कहै छलै, बुझलियै? आ कहै छै अंगुरियो भौजी जे है बोरे के बारे में कहै छलै। हँ से तऽ तऽ कहै छै। मानि लिअ कहै छलै चलै लए के, लेकिन ई छौरी के कोन दिमाग काम केलकै हन जे ओहन बुढ़वा से चक्कर तक्कर चलबे? कनि की सोचियौ तऽ। जाने गेलियै रे दैबा। आबै है, पूछै छियै, अगर सही निकले तऽ छोरी के काटि के गाड़ि देबै। हम नहि बुझबै कि हम बाप आब अथी वाला की बात होइ, भाई कसाई भाई बनि जेबै हम तेहने। ये ये गए छोरी, ए सुन, इधर इधर आ। कहाँ से ली, कहाँ गेल छली? कतऽ गेल छलियै आँय? देख छ गे, जते हम फ्री छोड़ै छलियै ओते तू हमरा की केला से हमरा सब पता है। कहाँ से तू आबै छ से खाली कहि देना। ओहि टोला गेल रही। कथी है टोला ई में जे के अहाँ है? कहै छलियै कि फलनिया आयल छै, हमर बहिना आयल छै, ई छै ऊ छै, भेंट करऽ जाइ छी, झूठ अगे, बाज बाज के जाइ छी। बोरा के इएह चिन्है छी, बोरा कुकर्म के? करला। नहि चिन्है छी ने? केना चिन्है? चिन्हबै नहि। हाँ चिन्है छी कि गाँव नीक के। जकाँ चिन्है छी, एना बजियौ ने। अच्छा एक बात हाँ? बता, हमरा कानो कान खबर चललै, हमरा आर तऽ नहि पता। अब भौजियो के कहाँ दिन कहलको हन कि सुनै छियौ बोरा के साथ चक्कर तक्कर प्यार मोहब्बत करै छी। नहि, झूठो कहै छै। झूठो जे कहै? जे बात छै से ये। बाजू ने। सच बजले, लोग झूठे कहते गे, झूठे कहते ओना तो ककरो हवा उड़ा देते कोई, ककरा मजा ले हैं? इज्जत प्रतिष्ठा वाला बात है। सही बात पूछना, पूछना एकरा से। अहाँ चलते होइया हमर बहिन एना नहि कऽ सकै छी। तऽ हमर हमरा बहिन तऽ छेबे चार कॉन्फिडेंस, हमरा कोन की कुकर्मी निकलते भेटबो छोड़ी। काल्हि तऽ कोनो छौड़ा छाती नहि भेटल, बाप पिती के उमर के बता दो। बुढ़बा मनसा भेटल आँय कि मार मुंह उठा के ये चलते हमर तोरा मर्दा खातिर बाप तऽ हम केहन केहन ककरा से लड़का गाल खोजै छली बजबै कि से बढ़िया नहि घर बर भेटतै तऽ शादी कऽ देबै। ये साँच छी कि झूठ बाजू ने अखनो। सही बात छै। दैब रे दैब रे दैब रे दै। देखला ऐसे जै पहिने ला हमरा डरै दुनू छलियै प्राणी से के जहर आन के दऽ देने रहिते गे धोछिया, धोछिया लेकिन हमरा लोक दुनू की प्राणी के कहतै, की कहतै सुतले कि राखि दिते। भाइ भौजाइ ओहन परवरिश नहि केलकै, माय बाप नहि छलै तऽ नहि कहतै? जे कथी सुतले तोरा राखि कमी देने दै छलियौ गे? रहिते तो। जे तू कहै छली से करै छलियौ हमसब, जेना तेना कमा खटा करके तोर सब इच्छा पूरा करै छलियौ, जे जे शौक छलौ सब पूरा करै ओकरा छलियौ, से सजा देलै। ओकरा से भेंट मुलाकात करके जे अंगना अबै छै, आँय, ई नौटंकी ओम्हरे करिते आ चलि गेल रहिते, ओहि बुढ़बे संगे चलि गेल रहिते। ऐ, एके बेर घाव में हल्ला तल्ला एके नहि बेर घाव पर मलहम लागि गेल एकरा रहिते। जेहन नंगरा लुल्हा अंधा को जेहन होते ओकरा करेबै। हाँ। अलग अलग हाँ, मनसा चलो। तो कह दही, तो लंगड़ा लूल्हा से कह दही, आ ई की करतौ महीना दू महीना पर चाहे ओतऽ ओतऽ काटि के जतौ गाड़ि ओतऽ से देबै। भाग जतौ फेर। आब ही नहि देबै बुझलियै, तेहन तते दूर कऽ देबै ने ओहे मरतै खपतै जे होतै। एकरा हफ्ता भरिमे हम जोगाड़ करै छी, भली कतहु से हमरा जमीने घसकाबे पड़े, लेकिन एकरा करै छी। ध्यान रख, ओकरा ध्यान रख। ठीक छै, नहि निकलऽ देबै। आब।